देखियो अभी है ना प्रसादी ले लिए। देखो है ना बहुते भीड़ हो एते है ना डेंजर डेकोरेशन कैल हो। बस कॉपी राइट आ रहे भाग जल्दी भीड़। नमस्ते नमस्कार संपूर्ण मिथिलांचल वासी के हम राजदेव के तरफ से आई श्री कृष्ण जन्माष्टमी के हार्दिक मंगल में शुभकामना व्यक्त करै छी। आई ई है ना दोसरा व्लॉग अब कृष्ण जन्माष्टमी के, तो आगे कहले वाली रात में है ना कि दोसर ठाम जाए, बट है ना कोनो समस्या के कारण से है ना हम न गेल वाली। तो आई है ना अभी हम सब आ गेल छी बसबिट्टी के रोड में, और अभी एगो देखिए एगो आदमी के नया बंदा के लेके आयल छी हमर पार्टनर में रजुआ। अब अथी आई है ना बसबिट्टी के रोड में छी अभी। अभी हम दोसर ठाम जाइ छी गोट पर, आ गोट पर सेना शमसी गढ़ा सौला एहने कह के है ना कहाँ कहाँ जाए सब देखा। बनल रहू शुरू से अंत तक मैथिली ब्लॉग में अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर। जय श्री राम, हर हर कृष्णा हरे कृष्णा। साथी सब अभी है ना हम गोट गांव में आवे वाला छी, और देखियो आदमी सब है ना मेला देखे जा रहा है, और हमहू सब जा रहा छी, एगो दूगो जा रहा है। देखे छी मेला है ना वहाँ हवा लागल, बट है ना लागल है गाँव। देखियो गोट गांव में आ तो साथी सब देखियो आब है ना गोट गांव क्रॉस कर दिले की। अब वही पोखरी को हबो ना गोट गांव के पोखरी को नया बाजार लागल हबो, तो एगो है मेला। देखी केते आदमी सब जा रहा है। देखिए साथी सब हमनी सब से पहले है ना और वो पब्लिक सब है ना देखे जा रहा है। यो मेला लागल है जॉइंट से बीच एरिया। अब वो नाच हो जाइए नाच पार्टी हो। अब हम सब तो जाइए वहाँ। हाँ बस देखिए नाच हो गए तो आदमी सब जुट गए, आई बजारो जाइए ना। मेला है ना जमल से जाए। हम सब एक ना है ना बाइक पार्किंग करब, के बाद है ना मेला के सब गाड़ी है ना हमारे तो बाइक में पार्किंग कर दिले। आप बाइक ना साथी सब अइबो है ना मूर्ति अब कृष्ण जी के। देखियो अभी है ना प्रसादी ले लिए। देखो है ना बहुते भीड़ हो या ना। शादी साथी सब है ना, गोट गांव में है ना बहुत नया आदमी सब होता है, एगो ब्लॉगिंग करे में है ना बहुत दिक्कत होया, दिक्कत ना होय, मतलब लाज लगे कि साथी सब सब भेटिए ना, तो के लेल अगाड़ी तक चल, अपने नहीं ना दुकान पर ले जाते हैं। अच्छा भैया केरा उरा सब बिकाइ। देखो सारे सबके दुकान सब हमार महिला सबके कपड़ा सब बिकाइ। दुकान सब बिकाइ। बाजार लागल एगो देख लू बाजार हो जाए। मुझे कुछ नहीं बताया, तुम्हें कुछ नहीं बताया, नहीं तुम क्यों मरते? केना पहो पहो 100 रुपये पहो, 100 रुपये पहो है अभी बाजार। तो बुझाए सुरक्षा के लिए पुलिस। नमस्कार सर। यहाँ साथी सब है मेला देख हम पार्टनर एगो भेट गेल। की सब आज मेला जमल? हम जमले। देखिए बोल के ना गैरेज अब। जय बाबा विश्वकर्मा। तो बाबा सब सा रोड पे है गैरेज है। गैरेज सब हम सब बाइक अवेलेबल है। आप जाए छी घरे तो बाइक है ना चले लागल। आप हमारे है ना जाए छी आप घरे की बहुते मेला देख लेल ना। ई कते भीड़ साँझ भऽ गेलै ने तऽ अभी ज्यादा भीड़ हो गेलै। घंटा वीडियो गेलै ने तऽ कम भीड़ हो। चल चल चल। आई में सबके देखना है। देख दिए ना अभी। चल। देखिए टिकटॉक स्टार है। ओ बाबे मारे अभी है ना साथी सब है ना अभी मेला जमले वाला बाकी छोट मोट मेला में शायद पब्लिक है ना बहुत वाला की। चलो है तो ओ भाई ओ साथी तो जाने को बैठ दिली अब्बा। देखिए साथी सब है ना अभी हम आ गेली शमशीक बाजार में। भगवान है ना मूर्ति है दुर्गा जी के मंदिर पर। तो देखो यहाँ प्रोग्राम वोग्राम होगा की कहना ए वो प्रोग्राम है। सब पहले भगवान के दर्शन करे पड़े। क्या बात है, हमारे भैया क्या है। देखो एगो मेला अब हम सब क्रॉस करके अभी है जाए थी। क्या बात है, क्या बात है, क्या बात। आइए दोस्तों। आ गए। हमारे कार्यक्रम जारी है। नहीं सब है ना अभी जा रहल छी हम भगवान के दर्शन करे के। नहीं नहीं नहीं, चलो उतर जाओ, उतर जाओ, प्लीज इधर जाओ, इधर जाओ। राधे राधे हरे कृष्ण मलंग। शादी सभी देख सकी थी समझी के अब मूर्ति शादी दे देते। देखिए शादी तो हम पटना आए देखो शादी सब कते पब्लिक हो। नाच देखे के लेल यानी कि छोटे कम लगा दी भाई। हाँ एकदम। सबके छोड़ के एते नहि मिललू, हमरा मर्दावा मिललू, हमरा मर्दावा के लोभा ले ले के हमरा के कपड़ा पर लिखल छल, हमरा मर्दावा खरीदल। हां हाय भथियारी गे नहीं पूछा भेलू, ककरा से पूछते गे दया गे दया गे केना कते मर्दावा बियाह कऽ के लऽ एलै गे। लौंगो पर देखियो कते एंजॉय कर रहल छी यार। ये आदमी करे बालू खिया तो, करे चेकरा खिया तो, करे चप्पल मुंह खिया तो। धन्यवाद। चल चल चल। धन्यवाद। देखियो इहो है ना पब्लिक साँझ साँझ तक जुट गए। यहाँ रहे राजकिशोर व्यास जी, ग्राम सौसी, के चक्र में काम से कभी नहीं खुश में काम से राजबिहारी जी खुश होने निकालिए और एक आई बा है ना कम बहुत से है ना कम पब्लिक। साथी सब, अभी है ना हम गाढ़ा में आगे थी। अब वही बंधु देखल छी यहाँ सबके धीरे डेंजर से जाए ले। देखिए साथी सब, है ना अभी हम गढ़ा में आ गए थी और वही बस डेकोरेशन स्टार्ट हो। अब चली थी देखी मेला देखा सब। चल चल। सब साल से है ना ज्यादा ये साल डेकोरेशन भेल हब। कथी बोले, कथी बोले? देखिए साथी सब, कते भीड़ है कि बाप रे। गढ़ा में फर्स्ट बेरी एते है ना डेंजर डेकोरेशन कैल हब। बस कॉपी राइट आ रहे भाग जल्दी। देखिए वमकी दार है ना ये पूरे एरिया में है ना सबसे डेंजर यहाँ है ना बनायल गेल हब मंदिर और डेकोरेशन है। देखिए गैंग सब बुझाएंगे। यहाँ तक आ गेलै। देखिए साथी सब, है ना गांव तक है ना एमर डेकोरेशन कैल गेल हब। चल देखिए गांव के बारे में बहुत टाइट सब डेकोरेशन कैल गेल हब। डेंजर भी है ना ज्यादा भी है। देख सकते हैं आओ हटाओ। आप लोग कहीं शांति मांगे आपसे बहुत अपने सब गए मंदिर दिखा ले चले थी। देखिए साइड के डेकोरेशन। साथी सब, अपने सबके एगो चीज देखब। जे चीज के लागि आयल छी। देखिए ये मंदिर है, सबसे डेंजर डेकोरेशन कल गेल छी और मंदिर में जाके है ना प्रवेश कर छी मूर्ति के है। डीजे वाला भैया, चलिए गाना रेडी करिए। देखिए यहाँ के मूर्ति है नहीं है ना, व्यू बहुत ही देख ले ना, वीडियो तो बढ़िया ना है। देखिए सारे तो भक्त भी के मूर्ति है, सबसे डेंजर है ना डेकोरेशन पे। अभी हम शॉपिंग करेंगे। रोज की आवाजें लास्ट फर्स्ट की दुनिया में चलती हमारे जीवन उसके बाद लास्ट बजे के बाद अपना पूरा चालू होगा। क्या बात है दोस्त, अपना गाना प्ले कीजिए। जीवन क्या बात है। देखिए कते भीड़ है। अभी है ना 8:15 हो गया, अभी है ना प्रोग्राम बंद कर दिल ना ध्यान है भीड़ की भाई है ना भीड़। निकल निकल पतली गली। मामा से देखिए वो भी जाम हो गई की जाए लागे। चल भाई चल। देखिए कते डेंजर डेकोरेशन कर गेल। ए रंग कुछ बोली ना हम कल लेब हमर जे बात ओरिजिनल से लेब। यहाँ से पूरे चौक तक और यहाँ मेला तक मंदिर तक है ना पूरे में डेकोरेशन, प्लस में गांव में डेकोरेशन कर गए दोनों तरफ। देखाबे छी ये हाथ फेंक तो आपके सामने है ममता जी और उसके साथ आप गुड मॉर्निंग साथी सब, राधे राधे। है ना आए साथी सब 2 गते हवा, तो 2 गते के दिन है ना भसान हवा। तो देखियो मूर्ति है ना ले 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 है सब भसान आबे भसान कराब जाए करबे ला होय वाला। सब मूर्ति के है ना भसान कराब जाए वो वहां कोई भी और नदी में आप देखो कौन में भसान हुई ले होई कि नहीं होई हो। दादा चलो निकल एक एक कितने लाखो अभी तो देखिए साथी सब है ना अभी है ना भसान हो जा रहा है। जान जान देखिए भसान हो रहा है शांति सब। जय कृष्णा भगवान की। देखिए मईन है, मईन में भसान करायल है, करायल जा रहा है भगवान के। लास्ट मूर्ति होगा भगवान कर दिया राधा रानी। हरे कृष्णा राधे राधे। देखिए साथी सब है ना कते आदमी सब आयल होगा सब गोरा भसान देखे के लिए। हमरा टोला के हमरा गांव के आदमी सब। तो साथी सब है ना मूर्ति भसान भ गेल। तो आइ के और ई ब्लॉग है ना इतना ही तक रहत। और सब गोरा बोलू हर हर महादेव, जय श्री शंभू, राधे राधे, जय श्री कृष्ण। एते तक लास्ट तक है ई ब्लॉग देख देली तो के लेल धन्यवाद अहाँ सबके। एहने अपना भाई के ना साथ सपोर्ट कर देबै। Thanks for watching this video. Radhe Radhe, जय श्री कृष्ण।